खसुआ कोनो अथी नहीं छै, कल खराब भए गेल ठीक के करते समझ में नहीं आबै छै। भनसो भात कुछो न करली हम एकर तब कतऽ छै नहीं बजल खसुआ मुड़ी मोचरा के करती लाज शरम नहीं छै, कल ठीक करा के नहीं गेल, भूख से हमरा जान जा रहल छै। कतऽ छै नहीं छै बजल खसुआ लकवा, एकरा पेट में बजल खसा देबै, लोरी धए देबै पेट में, एकरा की करबै नहीं करबै खा लेबै। लबरी गेला ए कोना के खा ले जल्दी ला। कथी कहलियै? खा ले ला ना खा ले दवाई दुगु लगा छै खा ले। अरे तेरी खेबे ने त महरे का बार रुकू ना दै छै जल्दी ला। ले बैठे ला कुछो नहीं बैठे वाला छै, नीचा में बैठू चुपचाप। ए लिए खाओ या मुड़िया चूड़ा तब कथी देब अहाँके? दालि भात तरकारी खा के खा ले दाब। घर में चाउर दाल छले कि नहीं छले? चाउर दाल से कुछो न, जब तक पानि न रहते त चाउर दाल के कोन मतलब? पाइनो तोरा कीन के लाबऽ पड़ै छ। कल खराब है बनेलिए कल ओइ खा या मुड़िया चूड़ा खाय पड़त। हां मुड़िया चूड़ा खाय पड़त। हम खेले मुड़ी चूड़ा अहाँ ला कथी करब? घी दए के छानि देब पूरी तब खियाब अहाँके। ए गाम में सबके कल बंद भए गेल छै। सबके कल बंद भए गेल छै ने, अपन कल खराब है ठीक कराउ न त हम लोग एठिन जेबै पानि आनै ला। अरे तू ओहिना केना खेबै? ओहिना केना खेबै? ना हाथ में लिया मुंह में के दियो खिया जात अपने जाओ। अपना ना भनसा के खाना आबियो न पूरे भनसा करके अहाँ के बाउ कल ठीक कर देलक है जे भनसा करके खेबै हम। फिर मुंह लगबै छै हमरा से? अहाँ से मुंह नै लगा त कथि लए कल ठीक कर छै? कथि लए छिछियाल घुरै छै गाम में गाम में? कथि लए जाइ छै से कहू त? गाम में गाम ले पानि लागे एक लोटा तीन चल छोड़ के पानि नै छो। पानि कतऽ से आनि के देब? पिए में पानि नै छो। नै छै पानि कतऽ से आनि के देब? जाओ कल ठीक करू न त पानि पी। बाप रे बाप केहन कलयुग के छै न मोगिए महल केहन भए गेलै न त ठाह नै लागै छै। देखी त सोचे पिए सोहनो टा छियै एकरा। कथि ला सोइ देब से? कल के ठीक कर ली ओ खातिर पानि दिअ पड़त। हां त जे बचल छलै अहीं लए राखि देलु मुड़ी चूड़ा। कथि का आब ताकै छियै? फर फर केहन के बाजै छै। कथि लए नै बजबै? पानि त लाग छो। पानि कतऽ से आनि के देब? या कल खराब छै त। अभी पानि लाले कनिए ना कल में नै छै पानि, कल सान के देब? या खराब छै कल। के कल होते स्पीड में खाइल छै राक्षस जका के दिया खाइत रहिए। 3 दिन से नै खेने कने पानि लाला। बस पानि नै रुकू जल लाग जाय ना। रुकू ना गोड़ हाथ रुकू टाइम के दे पानि ले ये लिया। आ देखली भगला पानि के नीक लागल बड़ी टेस्ट लागल पिएला। भगला पानि र ना कथी मुंह धो के राखलो से पानि अखनी के रात फेकै छै। तोरा एकटा बात कह दै छियौ हम, तोरा रहना छौ ना त नीक से रह। एते हम अपन कल बिगड़ल छै, पूरे गाम में कल बिगड़ल छै। पूरे गाम में हम जे पानि आनै ले लोग कल पे आ लोग पहिले बुढ़वा सब पुरना जमाना में पोखरि इनार के पानि पिए रे, अब पोखरि इनार धोपा गेल छै, लावल नै छै पानि। कथि ला आनब पोखरि इनार से? बड़ी दूरा छै, केना आनि के देलियै? पोखरि के पानि पीबी तू से? हम कथि ला पियब से? अहाँ पियब ना पोखरि के पानि, हम लोग से मंगा लेबै पानि अपना पिए खातिर। कल ठीक नै करबै तू भनसा नै करबी? नै करब। ठीक करबे पड़त। हां ठीक करबे पड़त कल। ला पैसा ला 50 टका ले त बिगड़ल छै ना। कथि के देब पैसा? ये हम अहाँ लग पैसा ये हमरा से कथि मांगे छै? हमरा कमा के देबै छै अहाँ? त मलकाइन तू बनल छी पैसा हमरा कतऽ से देबऽ? मलकाइन हम बनल छी त कमा के देने छी हमरा, मलकाइन बनल छी त कमा के देने तू एना कहै छियै? हां ओइने कहै छी। अहाँ कमा के लाबो तब अथी पैसा मांगब हमरा से, बुझि गेलियै ना? एते एक टप टप नै कर बुझली ना। पैसा देबी त दे त कल ठीक नै कर, हमही टा कोनो भूखल छै तू भूखल? हम भूखल छी त हम ककरो से मांगि के खा लेब, पड़ोसिया से मांगि के खा लेब। अहाँ त भूखले रहबै भने बुझब केना होय। पड़ोसिया से मांग के खेबी तू? हां त कथि हमरा रहे त पड़ोसिया से मांग के खेबी। त किया न कल ठीक कराबै छी त? पड़ोसिया से मांग के खेबी से हेतो, पड़ोसिया से मांग के पानि लाबी से नै हेतो? ना आनबै पानि मांग के, किया आनबै पानि? तोरे सन के जनी जात छै ना। हां ई जनी जात पुरुष के, तोरे सन के जनी जात ना पुरुष के वैल्यू उठा दै छै बुझली ना? आ तोरे सन के पुरुष ना जनी जात के वैल्यू नै करै छै, बुझ गेली ना? वैल्यू नै करै छै त हम तोरा मारै छौ, हम झोटा झोटी बेल करै छौ। त कल किया न ठीक करेली? लोग एठिन जेबै पानि मांगे ला हम। पानि मांगे नै छियै, कहै छी मांगि के खा लेबै से हेतो। हां त उ बड़का दीदी है ना ओकरा से मांगि के खा लेबै, बुझलियै? कौन दीदी से मांग के खेबी? झुटकी वाली दीदी से खेबी तू मांग? हां झुटकी वाली से खेबै मांग के। लाजो नै छ बाजे कथि ल लाज तै तू पानि भोग ले ओकरा कल से नै छ किया से घर से बाहर जाइ छी त अहाँ कहै छी कि कथि ल जाइ छी बाहर से कहै छी लाइन मार त छोरा सुनै जो लाइन मार छै करेंट मारे छै आ त बूढ़ भेल जाइ छै तोरा संग लाइन मारतो लोग जो पोखर से कल पानि लाइब के नै करली भनसा तोरा इतना रहना खरियत नै छै नै करब ये अहाँ के डर ना होइ छै हमरा कल ठीक करबे त भनसा करके दाब खाइला नै करबे त नै देब बुझ गेलियै ए हे नै करे तू देखी आइ के बाद तू हमरा जुमान नै लड़ाबी त फिर हमरा से बुरा कोई नै तू सब बात हां आइ के बाद हमरा से बात नै करू बुझ गेलियै ना हमरो से बुरा कोई नै मिलत अहाँ के से कह दै छी त ओइना कहलियो बाते बात में कह देलियो कि बाते बात में कथि ला कहबै कल ठीक करे पड़ता हां कल ठीक करू पैसा दे ना 50 टका हमरा लग नै छै पैसा जाऊ अपन बेच लू कुछ होय जाऊ ई बेच लाब कल ठीक करे लो हे बा ई 10 टका में चेन किनर जे कहिया के त उ एई लगे त हां ब्याज आ जाओ पैसा नै देबी हमरा लग नै पैसा ये देना रही हमरा राखे कहियो अगो ना गो त पैसा देबो तबे त तोरा रहे जते गप हम कहै छी अपने फुरे छौ तोरा ये त हम कतस पैसा आनबै यार गप सब तोरा से टका पैसा हमरा से लेबै तब कथि अहाँ कमेबै तब हमरा लग पैसा रहत अहाँ कमेबे न करतै त हमरा कतस रहतै पैसा हां पैसा जो कन तेल लगला हम तेल लाछिन सब कथि तेल देब हम तेलो सठि गेल ये जाओ पैसा ला के जाओ न कीन के आनब तेल नहीं है मसाला नहीं है की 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 सठि गेल ये जाओ मार तोरी कहते तोरी पड़े गला में सब तेल खा गेली कि डाली नहीं राम के लाज ना हे नहीं राम के अहाँ जा लिया हम अपन बहिन लग लाज शरम हमे न कर नहीं राम के तेल दबे छै आइ के तेल खाली जरल छै हमर नहीं नामे हमर बहिन के अहीं के तेल खाली जरल छुट ना अहीं त कहै छै तेल एते पेरा के आनल रहियै कते पे तेल पेरा के आनल देखले रहलो जो जो कल कल ठीक कर जो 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 ठीक करके अपन जाओ कल ठीक करवा के त भनसा करके खायब नहीं खेब तब नहीं खायब हम जाइ छी हम गामे चल जाए हां चल जो दोसर बियाह कर लो हम जो हमहु चल जाए हां जो जो साचो कहै छियै हां जो चल जाब हम यार कतऽ जेबी तू गाम चल जाब हम गाम बदल जेबी कल ठीक करा दो तोरा पता त नहीं करब ठीक जाओ त ठीक कराबू न पहिले हमरा उतर त कल ठीक करा हम जेब हां जाओ कल ठीक कराब कल से भनसा करबी ना हां पक्का करब कल से बता ले जो जो हम जा ठीक करबे ने गा की राख दे ना बकरी खा ले दे अहाँ नहीं खेबै यार खेबै यार सुखल ये 20 टका किन के आनल रहियै कतऽ लाबने किन ग दुकान से जो उधारिये लाबने अभी तू।